गई नहिरा जता नहीं गई हां जाई पहिले बात किया नहीं जाई के घर वाला के कोई वैल्यू है ने कथी हैं? के कोई कथी वैल्यू है के ने कथी के भइल अखने जब जाई। अहाँ के कहनो जे ये जब अच्छा। हमरा लऽ के दो आबू गई। त नहीं नहीं बाप रे आके की बुझल अरे टेम्पू पकड़ के चल जेबे हम कहले छोड़े लबे कह दै छी छोड़े लबे देखी, हम देखी। नहीं घुरे वाली छी हम ततार जाइबो। देबो ततार देबो दुनिया के घर में बेटी पुतोह छै बुझाइ छै अबै छै या लक्ष्मी जग जगायल रहै छै लेकिन हमरा घर में सब दिन कलह सब दिन एकेटा बात एकेटा बात यार तू जे भोरे भोरे झाड़ू लगाब छी आ मौगी काहे मौगी हैं मौगी से पूछी ने घर में पेटकुनिया हन ले छै बाप रे, ई सब- अरे बेरी बेरी नहीं रह जाओ की कहते लोग जे बुझाइ घर नीक नहीं पकड़ायल वएह ला पेटकुनिया खाए है ना। पिए के दिक्कत होइ छै आई रात में होते थपरी लिए समझलिया तैयो आदत नहीं है जब पागल हमरा है ये? एहन आदमी समझाबै छी ओकरा निकलो दोबारा सब पेटकुनिया निकला है हम फरा दै छी कथी ला अहाँ शरम नहीं होया जे हमर मियां जे झाड़ू पोछा लगा कथी रहल के है शरम अहाँ के शरम होइया जे हमरा शरम हेतै हैं फेर मुंह लगेबे फेर मुंह लगेबे फेर मुँह लगेतै हँ मारि खैबै तऽ खैबै लेकिन हम एको गो टहल नहीं करबै ये बेरी बेरी जाय तऽ अहीं के हंसत लोग कते बुझाइ सरिस के नी घर में बियाह नहीं भेल छी आ ताहि लेल कथी बेरी बेरी रखल अबै। है कि हरदम अखनी जेना कोनो जरूरी जगो है? परोजन नहीं छी जग परोजन रहिती तऽ छड़ा संगे लेके जाइत अहाँके की ओना के कहलिए कि शादी बियाह कोनो मुंडन उपनयन होते तऽ जाय मना करै अहाँके सब किछु कऽ के दै छी जाइ छी कि नहि जाइ छी जी आ ओना नहि लोक लैहर जाइ छै देखी हैं नेंगनी जाइ छै नेंगनी लगे है तोरा हाथ गोड़ तोड़े पड़तो बुझली ने कन तोड़ के देखो देख छी मुंह लगावे है लगैबे जाय बाद में ये जाय हम बल बेइज्जती दाइले होय दुआरे छलै की कहते एना ओना मारे है घरवाली के दुआरे कुछ नहीं कहै छै आ जहिया हमर नरसिम्हा तेज भेल रही तऽ रे फेर बात से हाँ, बुझबही भरि ना दिन के नर्सिंगे तेज होइ छै नर्सिंगे तेज होइ छै ई बात से समझवा ले एको गो बात बात से हमर सुनै छियै अहाँ? एको गो बात अपना मन के मौजी छै अपना मन के मौजी कथी कर रखल हो दुनू तमघैल उठा रखल हो पकड़ कि अनबे हमरा से हैं नहि उखाड़ि छै के तम कल तऽ कथी लैहर नहि जेबै हमर मन ये छै, तऽ हमरा जायब नहि तऽ जगे तरीका पर रोजन में जबै ने एना की नहि। करे जबै से कहू ना हम पहिले जइबै ओहिना जइबै हम रहबै 10 दिन। देखै छ, देखै छ। जाहि दिन से बियाह भेल। रे सुन ना, देखी। नहि, एकरा सोच कऽ देबै हम, बुझली? भोरे भोरे आइ ड्रामा चालू कऽ देबै हम। रे तो इज्जत ला मरे छै, हम इज्जत ला मरे छी। एकरा बुझाइ नैहरा में नहीं हंसै छी कोनो, बुझले? नहीं हंसै। एकरा एकरा नैहरा के रूल व्यवस्था होते। गई गांव घर के कोई एकरा सिखावे पढ़ावे हो, बुझलही? प्रेशर दऽ रहल हो, टेंशन दऽ रहल हो। तोरे सिखेबै, अपना के एगो माय बाबू के तबियतो खराब रहती तऽ कहतियै कि चलू कोनो बात नहीं, तोरो पठा दितियो संगे संगे जे जाही भेंट कऽ के चल अबी। ओ सास ससुर दुनू माय बाप भेलौ ना, लेकिन एना सुखरोइन जे जायब आयब। अखन खेती बाड़ी के समय छी, हम बहरा के करबै, अहाँ घरमे भनसा भात कऽ लेब। आब जरूरिये है। एना हमरा दुनू चीज आँय? करे पड़ैया ने, घर अंगना करै छी आ मसुरी लगल है, बुखारे के टाइम मिले हन, हम आर जेबै उखाड़े, अहाँ कम से कम खाना ताना बनेबै आँय? नौकर छियै, खियाइए देबै आ खाइए लिअ। जी। अगर हम नहि गेलियै ने लैहर तऽ देखा दै छियै अखन कथी न खैबै ने ककरो खा देबै घरमे न। मरलाहा चैनसँ नाना रहबै याद न। दिला देबो, फेर दिलाबे लगबो हम। रे हल्ला नहीं ना कर, अहिना टोल पड़ोस के मरलाहा लोग नाना राजी के ताजी याद आबै फाड़ के छै, देखै। जितहा नाना के याद आबै छै, सब तऽ पुरखा करबाबै। के याद। लेकिन घिना देली अहाँ। करबाबै हो तऽ घिना हल्ला देली। होते नहीं। नहि, अगर हमरा लहिरा पहुँचेतै तऽ अखन नहि घिनेलनि, घिनेतै तऽ आब आब घिने। देखै छी। हँ। गई सुन ना रे, सुन ना। गर्दन काटि के हमरा पठा तऽ मन करी लऽ जाही आ ओतऽ बैसा दियही आ ओतऽ से लैबे ने करियै। उएह मने है। आनबे उएह ने मने है। हँ, नहि आन। जब लोग जे सा छोरी सा छोरी कहतै ने, कहतै केहन घर में कह देलकै जे लाके बैसा देलकै, एतऽ से ये कोई लैये ने यरबा जाइ छै। चरबा फोन करे हो? फालतू किया बजै छै रे? तो अगर केहन कहे नहीं ये मैंने एक मतलब है कोई है हैं? की जाने गेलियै रे दैबा, की दिमाग में बढ़ल अहाँके चढ़ल चलैया मौगी से के नहि बोली। जान। की चलैया से नहीं जान। हैं? हैं? हाँ, लोग हाँ, अपना हम घर ला कहलियै जे अपना जयबै घर ला हाय हाय करै छै। बताबऽ। नैहर में रहबै तऽ हमरा यारवा भतारवा छै। तो कथी रखल आ तोरा कथी कोन रखल? बढ़िआँ छै जे भरि दिन टहलल फिरल? अरे टहल घर फिरल। वाला छी, कहिए देलकै तऽ की भऽ गेलै एहिमे? अहाँ यार भाता राख लेलियै? हाँ? तऽ केहन आ केहन कथी ला बात अभी तक बजै? सुतल छली? कथी ला अभी तक छली? हमरा हैं? नहि दो तऽ गाँव के तऽ हम नहि। और मैं करते तोरा आनलियौ ने कथी ले? हमरा बसक बात नहि छै। जब हमर जिद चलबे नहि करते, जब हमर बात सुनबे नहि करते, तऽ रे करे जा, जो हमरा जन के लेके खेत में जाके जो खाना बना, खाना बनबै जाए है। खाइए लिअ। चमड़ा सिसोही देबो। आइ बड़े लेट पुचका हो आबै गेलै। छै तऽ देखा दै छियै यौ। ए, कथी भेल? ई कतऽ भोरे भोरे कोदार लऽ कऽ विदा भऽ कोदारी गेलियै? देखे नहि छै कि खेती जा रहल छियै आँय? अच्छा, खेती खेत पर जा रहल छियै? जखने खेत जायब तखने टोकि दै छियै आँय? आँय? जखन खेत पर जाइ छियै तखन टोकि दै छियै, आ पाइ कखन देबै से कहू ने पहिले। खाली पाइ पाइ पाइ। कहने छु ने कि हम अहाँके पाइ देब आँय? अच्छा, तऽ कहने छियै तऽ कहिया कहने छियै? घर पर जाइ छी तऽ मिलबे नहि करै छी, एतऽ तो रोड पर खोजै छी तऽ अहाँ कहै छियै जे हमरा किया खोजलहुँ। कखन अहाँके पैसा कहब यौ? अभी देखै पैसा छी कि- कखन मांगब अहाँके हम? हँ, तऽ मकइ काटै छी तऽ हम बेचब तऽ देबे करब आँय? अच्छा, मतलब मकइ अहाँ काटबै आ आ सुखेबै बेचबै तकर बाद हमरा बाल छोड़ेबै तकर बाद देबै। हाँ बुझलियै? तऽ अभी मकई कटले ने ना तऽ बेचब तऽ देबे करब पैसा होत तऽ हम ओतेक कोनो नहि पचा बुझै नहि लेब छियै, अहाँके बुझलियै पैसा। ना? हमरा पाइ दऽ, ऐसे नहि तऽ पचा लेतौ तऽ नीक करितौ, बुझलियै ने? अहाँ तऽ खाली पचौनी पाइ। छी। ए ज्यादा कर्जा उल्टा पुल्टा खोप नहि। छी अहाँ। कथी केकर पचा बुझलियै लेलियै? ने? आँय? पूरा गाम में अहाँ एतबे नटंकी करै छी। 4-6 महीना भेल नहि आ पचाइए लेलियै अहाँके पैसा। छओ कै साल हो महीना गेल? भेल नहि करै है। हम ओतेक नहि जानै छियै। हमरा पाइ दिअ, हम नहि टोकब। हमर टोकनाइ अहाँके खराब लगैया? हमरा घर से जाहि दिन उठा हाँ कऽ लऽ हमरा गेलहुँ खराब पैसा लगे तखन नीक रहलहुँ। जब भी रास्ता में आँय? जाइ छी टोक दै छी, चौक पर टोक दै रास्ता छी में आ जाइ घर छी। पर आबे नहि एहने छी। जगह कहै छै दै कला में केओ न जाने आ लै कला में पूरा गांव के लोक जाने। आ बुझलियै परसू ना? हमरा मम्मी से कला झगड़ा आँय? केलियै घर पर आके किया पैसा नहि ले करबै आँय? झगड़ा? करबै नहि? नहि देबै तऽ नहि करबै कोनो झगड़ा, पैसा या? नहि देब। पैसा नहि देबै? हमरा चाही। आइ हमरा शाम तक व्यवस्था कऽ के दिअ पैसा। हम नत पूरब, हमरा बहुते काम अछि। हाँ, तऽ बुझलियै? माने हम पैसा देब हमरा तऽ हिनका नौता जॉब पूरि छूटि लेब। गेलै। अभी हमरा घर में की बीत रहल यऽ से हम बुझै छी। ई फुटानी खेलै छथि। कथी केकरो माने कि ककरो केकरो पैसा करै से हम छै। आँय? ककरो ककरो जकरा से होइया तकरा से लऽ कऽ हमरा दिअ। माने बुझलियै? हम जहाँ से होइया कर्जा वहाँ से। से रहिए कर्जा लेके ना। अच्छा, हम कर्जा लऽ कऽ काम करिए? अपन पाइ हम लगानी लगेने रहिए, अहाँके मुँह देखाय तोरे में देने तऽ छी। फ्री में देन छियै कि बुझै फ्री छी? में आँय? फ्री में देने सुइद लै छी। छियै। हाँ, तऽ जते दिन से 2 साल के सूद जोड़ कऽ हमरा दऽ दिअ, तकर बाद अपन राखि लिअ, बुझलियै? सुइद नहि देब अहाँके से आँय? तऽ माथा अहाँ खराब। अहाँ 10 हाँ, तऽ साल देखू झगड़ा लड़ाई मत करू, नहि तऽ पैसा पैच जायत। काटि लेब। बुरि उंगली जायत देखा पैसा। के नहि बात करू, से कहि दै छी अखने उंगली हम। काटि लै छै, बड़ हिम्मत हो गेलै तऽ अहाँके कोदारी से के काटि लेब ज्यादा वएह हमरा बोलबै। कोदारि से गर्दन हाँ। उतार देब सीधा। नहि तऽ अहाँ की पैसा बुझै बुरि जायत छियै अहाँके। यौ, आँय? नहि बोलै छी, हरेक नहि चीजके बोलै छी। पावर लऽ कऽ चलै आ हमरा छियै। मम्मी से कला झगड़ा केलियै परसू। किया नहि करबै? आँय? हमर पाइ नहि देब तऽ करब नहि? घर पैस कऽ सबके पीटब। अखन झगड़ा केलहुँ हन। झगड़ा कर बड़ा अथी बुझलियै ने? लड़ाकू खानदान के छियै। लड़ाकू, हाँ, लड़ाकू खानदान के छियै। रहबै नहि लड़ाकू खानदान के? आबि घरे, अपना बता जायज देब। ले, जायज ले। सब दुनिया में लड़ै छै तखन लड़ाकू जाहि दिन तऽ लड़ियै पैसा ताहि दिन नहि- हम बड़ पैसा नीक नहि देब रहियै। तब ना, ताहि आँय? दिन नहि रहियै लड़ाकू खानदान के। यौ, शरम नहि लगैया बजैत? लाज नहि होइया? कथी के लाज? आँय? केकरो चोरी करे जाइ चोरी छियै? ऐसे आँय? तऽ चोरी कऽ कऽ खैतहुँ तऽ नीक रहैत, बुझलियै ने? चोरी कऽ कऽ हाँ तऽ खैतहुँ जायत तऽ नीक अहाँके रहैत। बेटा चोरी कऽ के खाइत। हमर बेटा किया खायत चोरी कऽ कऽ? बेटा तऽ हमर पढ़ै छै, जॉब करतै तखन की कहै छै ओ तऽ बाद में कमेतै, पता बुझलियै चलत। जा ने? जाओ, आ बेशरम ज्यादा हल्ला आदमी चिल्ला नहि कहाँ करू आ चौक के पर मत हमरा हल्ला ठोकू। नहि करबै। नहि देब तऽ जुबान खींच लेब आ दूरा पर गाय अछि, भैंसी अछि, हाँ, टोटल खोल कऽ आब बुझलियै आब हमरा उएह कोदारिये सटि से गेल। काटि देब आब के गाय कोदारि खोले से ले। का उएह देखब। कोदारि से ने उल्टा छपट लेली। जाइ छियै खेत पर कभी जे पानि पियब, ओतहि जा रहल छियै। भाभी, आओर सब कुशल छियै? हँ, ठीक छी। पूरा अहाँ नीक परिवार? छी? हँ, ठीके छी। हम तऽ नीक छी। आ काना मानी जे हरदम होइत रहै है घरमे, से कनि नहि अथी कऽ लेब अपनेमे? कथी लए आपसमे लड़ै झगड़ै छी? की कहू, मतलब सब तऽ हमरे दोषी दैत होतै, हम बुझै छियै। गाँव समाजके तऽ वएह चाले छै। केम्हरो से नजर दौड़ेलक तऽ सासे पर कि ससुरे पर गेल। ससुर पर गेल। लेकिन हँ। एहन एहन किछो नहि छै, अहाँके तऽ बुझले। हमर पुतोह पता ने किया नैहरा जाय ला व्याकुल रहै छै। वएह बात ने है। मानि कऽ काने काने क्या बुझियो गेलै हन जे देखो, नहि जाय दे, नहि जाय दे। नैहरा ससुरा एक बेर गेलै ने पूरे तऽ 1500 रुपया ही से ने नेने रहै। हाँ, हाँ। पैसा पाइ नहि रहै तऽ फेर तऽ दऽ देलियै अहाँ। दऽ देली। हाँ, दऽ देली। आ जाय अबै छै तऽ हमरा जतबा औकात छै ओतबा करै छी कि नहि करै छी? तऽ कोनो जग परोजनमे जतै, कोनो ओहन बात भऽ जाइ छै तऽ जाइ छै। ई तब जाइ। 10 दिन पर जाय ला तैयार रहै छै। छौड़ा तऽ बमकैत रहै छै, की कहू। ओ तऽ बदमाश है, मारबो करैत होतै ओ। खूब होइत रहै छै। तब? वएह टेना मेनी होइत आ रहै छै। हमरा की तऽ कहू। शक होया जे कहीं ओतऽ कोनो बुरा नहि मानब, देखियौ, कहीं ओतऽ कहीं जे आँख से नहि देखलियै हाँ, तऽ नहि एखन देखलियै। हमहूँ नहि नहि, किछु नहि, कह सकै अपना छी। अनुमान अहूँ लगा सकै छियै कखनो कखनो। आ मने तऽ छी, हमहूँ सोच लै छियै कि कोनो गड़बड़ सड़बड़ तऽ नहि छै जे बेरी बेरी जाय जाय केने रहै छै। छौड़ा तऽ खोल के कहैत रहै छै कि एगो यार भत्ता रखने छै नैहरामे, यार भत्ता रखने छै, तऽ ओ साँय छै तऽ कहि सकै छै। लेकिन हम बिना देखले सास बिना के देखले केना नहि कहि कहबै? देबै? नहि कहबै, हँ। चाहे अहाँ केना कहि देबै? केना की कहि देबै, हँ। लेकिन ओ बेरी बेरी जाय ला जे रहै छै करैत, घरमे हमरा खाय लन नहि ककरो बेटा मतारी दुनूके पचऽ दै छै। वएह बात है, हमहूँ शक के दायरा में छियै जे भऽ आ सकै है। पुतोह अछैतमे कहै छी भनसा भात अङ्गना घर जनै छी, खेतीके टाइम छी एखनी, सब हाँ, किछु हम अभी तऽ अपने हमरो करै छी। मौसरी उखड़े है। आँय? हाँ। सब किछु हम अपने करै छी। आ छौड़ा जे छै अपना जगह पर नीके छै। ओहो कहै छै जब जरूरी पड़ै छै तोरा हम लैए जाइ छियौ तऽ तू जाय ला अपन किया तू नहि रहै हाँ, छी? तब सही बात है ने। फेर किया तू जिद कर छी बार बार, 8 दिन पर, 10 दिन पर, हम घर जायब, घर जायब, नैहरा जायब, नैहरा जायब, किया कहै छी? ओकरो ने शिकायत होतै, लोग कहतै ने ओकरा बाप भाई के कि केहन घरमे बियाह कऽ देलू जे बुझाइयो तऽ खाय पियके दिक्कत होइ छै, हाँ दौड़ दौड़ के हाँ चलि हाँ अबै। सही बात कहलियै। खर्ची नहि हेतै आ दौड़ दौड़ के दऽ जाइ एतऽ। बिल्कुल सही कहलियै अहाँ। हमरा बुझलियै? अपना जनते तऽ सब पूरा बा करै छी बुआ। हम की जाने गेलियै हमरा साँप छुछुन्नर के हाल भेलै, बुझलियै? नहि, मिला जुला के परिवार में झंझट नहि होय, मिला जुला के समझैयो। एहन दिन आते लोग सासुर में रहै कि बार बार लऽ के नैहरे जाय लए। सासुर में रहू ना आब कनिया 6 महीना बहुरिया पर। छी, ककरो कहबो करबै समझाबऽ बुझाबऽ ला तऽ मौगी मेहर तऽ जतै तऽ ओकरा चढ़ाइए बढ़ाइए पिन मारि दे है आइ काल्हि पिन करो मारि सब देतै। पिन मारि देलक एना वएह ने। करऽ ओना करऽ ककरो सुख शान्ति देखल जाइ है आइ काल्हिमे बौआ सुगा कऽ के बैसा बैसा समझबैत रहै छी ठीक है जाओ ठीक दिनसँ कहै छै अबै लए आब की कहै छै नहि कहै छै की पता शनिचरी शनिचरी हँ देखियौ अहाँ तऽ बाजितो ने रहै छी जेना जा नहि काज करै आँय? छलियै बैठू ने ले बैठू की ठीक छी भऽ गेलै खाना पीना ये ओहे हम जाइ छी खाना पीना बन जा कैला खाना नहि बनेबै कथी तऽ लए एना खा बनेबै? लेबै आँय? आँय चूड़ा छलै दही मंगा लेलियै खा लेलियै हन पेटकुनिया लदने रहै छी हम नहि करै छी खाइ चूड़ा दही बना कऽ खा मने मंगा कऽ खा लेलियै आ पेटकुनिया देने रहै छै की भेलै कुछ भेलै से अहाँ कहू दीदी हँ। लैहर ससुरार के नहि करै छै सब जाइ छै आँय हँ। करै छै कि नहि करै छै अरे अभी हमर समय छै तऽ 2 दिन पर जाइ छी एक समय अयतै जे अपना राजकाज के चिन्हबै अपना घर दुआरमे रहबै एक से बेर हमर भाय भौजाइ आ माय बाप फोन करतै से तऽ हम टबे नहि करबै आँय आ से जे हम कहै छी जे जायब हँ काज करैके खातिर हमर साउस बेटाके एकदमसँ अङ्गेठी देने रहल नहि दऽ आही फेर एतऽ मसुरी उखाड़बै गहूँम काटबै तऽ के करतै घरमे आँय जा आ ओतऽ हमरा बुझियौ देखियौ नैहर सासुर सब जाइ छै बुझलियै लेकिन समयसँ जाइ छै समयसँ लोक चलि आबै छै जादा लोक रहैया अपना घरमे आ लोक नैहर कभी काल जाइ छै अपन जेतै ये किएक हम ने? से बुझलियै कहू। नैहर आँय? कभी काल जाइ छै एते हँ। बुद्धू हम नहि छियै बुड़बक नहि छियै हूँ लेकिन एक परतार लोक जाइ छै कि नहि जाइ छै हँ से जाइ छै मोन होइत रहै छै हम एहिठिन नहि रही आँय? आ हम अपने नैहरेमे रही अपने तऽ घरे हम रही ओहो 6 महीना लए कहाँ कहै छियै हमरा जे पता नहि माय बगैर ने नहि नीक लगैत रहै छै आ गेली ने 2 दिन 4 दिन घुमली फिरली एने ओने रहली तऽ फेर चलि एली तऽ हम पंचैनसँ रहली आ हमरा जखनी दिमाग पर चढ़ि जाय जे गाँव जायब गाँव जायब आ नहि दऽ आबैया तऽ मोन होइया कि जते ओकरा सबके चिबा जाउ घरमे हम आब देखियौ कनिया आब जिते चिबा चिबी नहि करू बुझलियै ई सब केलासँ झंझट केलासँ कोनो बरकति नहि होइ छै जहाँ तक सत्यानाशेके पहरा आबि छै तऽ बुझैत हेबै जे हर हर खटखट घरमे होइ छै से आ सही सलामत रहैत हेबै से हँसी खुशीसँ तऽ ओकर मोन एके रङ्ग रहै छै से पहिले कहू लेकिन आँय? जे कहियौ दीदी अहाँ सब खराब कहियौ चाहे हमरा नीक कहियौ ओहिसँ बहस नहि छै लेकिन हम लैहर जैबै तऽ जैबै देखियौ नहिरा जेबै ई कोनो गलत काम नहि भेलै लेकिन हुनको सबके सहमतसँ जे अब मसुरी खेसारी एखन छै तऽ कहैत हेथिन जे मने मसुरी खेसारी उखाड़ैके टाइम छै अभी नहि जाउ आ ई सब टाइम बीत जाइ हइ तहन चलि जाउ की भऽ जेतै ई हिन कहै छथिन कि जे मौसरी आ खेसारी हँ। जब तक बेटा के बियाह नहि कयने रहै तऽ फेर हमर सास भानस करे कि नहि करे मौसरी खेसारी उपारे आब कि नहि देखियौ, उपारे आँय? सुनू ने। आइ बियाह कऽ के जब हम एलियै तऽ एगो धूप भऽ गेलै जे घरमे पुतहु रहतै तऽ हम जायब सुनू, धूह नहि भेलै कनिया से नहि अहाँ बुझै छियै अगर आदमी नहि केओ रहै छै तऽ लोकके नहि आशा रहै छै जे हमरा केओ नहि यए माँ छथि तहन ने आशा अछि जे हम माँ लगमे जेबै नहि आ माँ अगर नहि रहितथि तऽ जैतियै कहितियै जे माँ लगमे जेबै तहन तऽ कहितियै भौजाइ लगमे जेबै से पहिले कहू तऽ तेनाहिते अगर घरमे आदमी छै तऽ लोकके आशा रहै छै कि नहि जे हँ हम बाहरसँ काम कऽ कऽ आयब तऽ घरमे दूगो रोटी बना कऽ राखत बुझलियै मोन तो ये धुछा के तते गारि दी से बात कहि रहल किछु कहै के नहि। पर बच्चन दै छै आ देखियौ समझा कथी घोघ तानि कऽ बात करै छी फुदुर फुदुर से कहू ने इएह आँय? कहली जे अहाँ नीके बात हमरा सिखबै छली नीक बात नहि सिखायब तऽ खराब बात सिखायब की कहब घरमे झगड़ा करू तऽ नीक लगतै से पहिले कहू ने जाइ छियै एक समयमे दीदी, सबके मारि मोन काम रहै छै बुझलियै जे कखन हम नैहरेमे रही सब दिन आइ घरके अहाँ छोड़ब नहि एक समय एहन भऽ माय बाप जायत दऽ गेलै बियाह कऽ कऽ बुझलियै छोड़ै ले वएह ने हे जाइ छी काज छै जाउ, हमरा जाउ, हमरा अपने काज बहुते पर बच्चाम दैत रहै छै दिमाग के चकरा के छोड़े चकरे नहीं हेलो भैया हो हाँ बौआ फुकना कहाँ की अरे तोरे खोजे छलियै घरमे तू केला झगड़ा करैत रहै छौ पगला गेलियै ने हम करै छी झगड़ा तऽ के करे रे झगड़ा डेली देखे छै तोरा सबके रामा खटोला ये है खाली डेली झगड़ा हाँ तऽ इएह बात हमरा बहू के जाके कही भौजाई के कही जाके बुझली ने हे भौजी के कोन गलती है अरे रोज रोज जे कहतो कि हम नहिरा जायब नहिरा जायब मतलब नहिरा में कथी रखल है बता तऽ हो तऽ माय बाप है भाई है तऽ देखे जाए है हाँ? हाँ तऽ कोनो नया टाइम नया टेबुल से शादी ने है जेतै। बेचारी के यहाँ मन नहीं लगे तऽ कनी अब बता जाए है अपन नहिरा घूमे ले कथी लए जेतै वएह दऽ कहै छै कि नहि जाइके है अभी आप देखी मौसरी खेसारी सब है आ हम आर चलि जेबै उखाड़े में आओ चलि जेतै कम से कम घर पर खाना उना तऽ बनेतै आ ओकरा घूमे के है अभी मन तऽ कल नहीं जाए जाए दै छौ। घूमे के नहीं रे काम चोर है सोचे है खाना उना नहीं केहन बनाना बात कर छु काम चोर है शादी कऽ के एलै, कामे चोर करे ले आँय? की कहियो कहबो घर के घट्टी नहि तऽ तोहूँ कभी केना एना होइ है रे हमर माय अभियो तक खाना बनबै है उ अगर पड़लो तऽ पड़ले आइ माथा दर्द है आइ टांग दुखाय है आइ पेट दर्द है खाने नहि बनबैत रहै तऽ है। माथा दुखाइत होते तब ने नहि करे है कि तोरा लगे कि झूठ बोलैत होते भाभी। ल तू डॉक्टर छी रे। अबे डॉक्टर के नकल बुआ बियाह होतो तब पता चलतो रे। हाँ, जहिया नेपली बियाह है। होते ने तहिया पता चलबे करते, मगर हमरा लागे तूहे अथी करै छु। तो जाके समझाई न करी, जाके समझाई कि गाड़ी कथी दे। समझे? जब ओकर गलती है, ओकरा नहिरा जाए के मन है तऽ जाय दहु ने। तोहर मन हो कि हम जा दिए रे हैं? कथी हो गेलै जाय देबू तऽ? बौआ हम माय सब है, ओकर बाप है, चाल बहिन चलन है, मिलबे बुझे करतै। छियै। हमरा शक की होय है, एकरा नहिरा में कोई यरवा तरवा है। हे, बुझली? केहन कोई बात लवर तवर है, एकरा फोन अपना तोन घर वाली पर शक करे छ हैं? करबे करबे। रोज रोज जे कहत हम जायब, एके सप्ताह पर एके महीना पर जे कहे जायब तऽ किया जेत रे? तऽ माय बाप है तऽ जते नहि मिलेला हैं? माय बाप से मिलेला जे। हाँ, तऽ तो जे शक करे छ ना, एहि लेल बेकार छ तू। शक करना बेकार है रे? बहू के गाइडेंस करे बो पर छियै। शक करे हो, बो पर शक करे है। करबे करबे बहू, ई बियाह होतो तब पता चलतो। हाँ, बेर जा, बेर जे कहत रहो तब पता चलतो। बियाह तोरा, होते तऽ बुझली ने? पता चलते। बाप रे बाप। मौसरी उखाड़े ना जाइ है। की करबै नहि करबै, सुनऽ तऽ कतऽ जाइ छथिन? मौसरी उखाड़े जन सब बोझा 5 गो के और खेते में जाइ छै, उठा उठा देबै। अच्छा हे, एगो बात बुझलखिन ने? की? ई जे शनिचरी छै ललियाके पुतोह। हाँ। ओ तऽ खाली नैहरे जाइ लए मारि करै छै। कहै छै जे हम की कहै छै एतऽ रहबे नहि करब, हमरा जब तक हम मायसँ नहि भेँट करब तब तक हमरा मोन होइए हमरा जे 2 दिन पर 4 दिन पर नहि दऽ अबैए हमरा, आ नहि दऽ आयत तऽ हम खून कऽ देबै, तेना मोन ई होइत बात तऽ हमरो मालूम है। हँ। मिलल रहे ओकर साउस। हाँ, बुझलियै? हम्म। सब बात हम बतेलकै हमरो, हमहूँ कहलियै। अच्छा। हमरा ई शक है जे कहीं तऽ भऽ सकै कहीं ओकरा जे है से नैहरा में कोनो चक्कर उक्कर तऽ नहि चले कोनो आब की पता है कनिया केना केना दिन बजै छलै। हम जे समझेलियै हन तऽ मुँह चमकै तमकै छलै जे मने हमरो दूटा बात कहत, लेकिन नहि कहलक है। हमरा 16 आना हाँ। विश्वास है, जरूर कहीं न कहीं फसल है। एकरा अपन घर नहि नीक लगै छै आ नैहर बड़ नीक नैहरा बड़ लगै नीक लगतै। छै। लोकके सा बियाह दान होइ छै तऽ लोक अपना घरमे रहै छै 2 दिन 4 दिन 10 दिन 5 दिन 15 दिन, एहिसँ ज्यादा नैहरा छै आँय? आप बार बार कह देब नैहरा जा। वएह नैहरा ने जा। 2 ठीन के दुनियामे सब रहै छै, 1 ठीन के केओ नहि रहै छै। भगवान ककरो बनेबो नहि करथुन 1 ठीन के। आ ई तऽ भऽ गेलन। आ ई फुचका जे छै से की हाँ। कहियन की बुझलखिन? फुचका की कहै अहाँके? फुचका हमर पैसा रखने यऽ, आइ 2 साल भऽ गेलै पाइके, आ जखन जाइ छियै तखन की कहियन हे, घरमे रहतन तऽ घुसि जेतन, अङ्गनामे रहतन तऽ घरमे आ घर लगा लेतै। लोक घरके जे हम तोड़ै लए तालाके जे कोन घरमे छै, आ अगर रस्ता पेरा रोड पर देखै छियै तऽ ई हमरा संगे लड़ाइ करैया, भोरे भोरे लड़लै हन। कहलियै अहाँ ई बुझै छियै, बुझलखिन? ओ मजबूर है, ओहि आदमी के पैसा अहाँ देलियै किया से पहिले बोलू। आब एगो चीज कमाइ कहत खटाइ नहि है, बाप जे अगर गेलै बाहर तऽ हाँ। बाप 5 साल 7 साल भऽ गेलै, पाइयो आओर नहि भेजे है, ओहि भरोसे लेने होतै, ओकरा भेजे नहि है बुढ़बा, बस ओहिमे फँसि गेल है। तऽ एगो चीज लेकिन अहाँ सुनत दही के नहि चाही, अहाँ देलियै तऽ समाजमे रहि कऽ ई कहथिन जे हमरा एना कष्ट है ओना कष्ट है, तऽ लोकके रहल अगर हाथमे रहै छै तऽ लोक कहै छै जे हम 10 दिनमे काम करब गऽ आ ओकरा दऽ देबै तऽ आइ काम हे एते तक कहै हमरा घरमे खाना नहि बनै है, हमरा चावल दालि नहि यऽ, तऽ आब ओकरा हम की करितियै? बात हम सही कहलियै जे है, ठीक छै मदद- बौआ लऽ जाउ, हमरा दऽ देब। आब सूदि कहै छै तऽ हमरा तऽ बुझाइए नहि ई मूड़ तऽ देबे नहि करतै, आ सूदि कहाँसँ लऽ कऽ देतै? गरीब आदमी बुझलखिन? है, ओ तऽ बुझलियै। आँय? लेकिन मुड़ो अगर दिए तऽ लऽ ली, बुझि गेलियै? ओ बेचारा मजबूर है, ओ हमहूँ बुझै छियै। नहि भेजे पाइ बाप तऽ कहाँ से देतै ओ? आब एगो चीज कहत, आ पाइ नहि बाप भेजै छै, अपन तऽ ओ सब काम करै छै। कोनो काम भूखल लोक कते दिन रहतै से पहिले कहत तऽ? खाना आब कए दिन नहि खेथिन? अरे एम्हर आम्हर से आँय? केनाहितो जे है से- पाबनि लोक एक दिन करे है से तऽ लोकके की स्थिति नहि बीत जाइ है शरीर पर आँय? अरे 2-3 गोटा के और पाइ उठा लेलखिन ओ, हमरो मालूम है लग। आ अहूँ सब आबि गेलै चौथा, 4 आदमी भऽ गेलै पैसा आ उठा लेलखिन। हमरा घरमे एखन एते दिक्कत छै, हिनकर काम छुटि गेल छै, काम नहि होइ छै, बीचमे धिया पुता स्कूल ट्यूशन फलना डिस डैश कते घरमे होइ छै से से पहिले तऽ घर कहत के ने। मेंटल हमरा मालूम है। आँय? सबके खर्चा होय घर में। 2-2 टा नोत हम पुरलहुँ हन, अभी लगनके टाइम छै, नोत आ एको रत्ती दिमाग काम करै छै जे की कहै छै हम दऽ दै खैर, छियै धीरे- लऽ कऽ से धीरे पहिले धीरे दऽ कहत देत ने। उ, दऽ आँय? देत बेचारा। जाइ छी हमरो निकाल। बकरी वाली सब खेत पर जाउ, पूरा देखियौ अथी खेत कऽ दिस। कऽ राखि देने रह। हमरा बुझाइ छै कथी तऽ हम जइबै जा ने। जा हाय हे भगवान, ई कथी बैग तैग लेके कतऽ जाइ कथी छी? छी से कहू? ये तऽ कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छी? हम नहिरा जाइ छी, आओर कतऽ जायब? बाप रे बाप, नहिरा के भूत तते एकरा सवार भेल छै से नहि जान। रहत ने, रहत ने सवार। आब तऽ हमरो बुझाइया नहिरा मे ककरो रखने छियै यहाँ, तऽ एते दिन छौड़ा कहै छलैया, आइ हमरो बुझाइया आब न तऽ एते कहि देलियै, नहिरा हम जाला कोनो समाज नहि के बात आफूतो करू नहि ने छै। तऽ बेजाय बात भऽ जायत हमरा आ से। ये तऽ नहिरा जाला एते किया करै छी से किया पहिले नहि कहू करब? तऽ। किया नहि करब? आँ, माय हमर फोन कयलक, बाप हमर फोन कयलक, हम जायब नहि तऽ की? भर गाँव चाय चाय भऽ गेल छै। चाय चाय फलिया भऽ अपना गेल। पुतोह के नैहर नहि जाय दै छै, नैहर नहि जाय दै छै। आँय, आ उ की जाने गेलै? लोकके कह समझबैत बुझबैत हमरा दिन चलल जाइए जे 10 दिन लए जाइ छै, 20 दिन लए जाइ छै, या 10 दिन पर जाइ छै, 2 दिन पर जाइ छै। की करू नहि करू से नहि जान। बाप रे बाप, मन होइए मरि जैती से नीक। रे छौड़ा कथी? कोइ मरो बियाह आ की कोइ करै छी? जियो, हम या तऽ जा जाइबे रहल टा छी। करबै। आँय? जा रहल छी। बाप रे, ई माथा में बैठले अखन तक नहीं। हाँ, हम कहि देलियै तऽ कहि देलियै। आइ तक हम एकर जे जिद मतलब हो, ठानि खाना लेलियै पीना से हम नहि पूरा कऽ कऽ रहलियै। रे, खाना पीना तऽ हमहूँ कऽ लेब, लेकिन शांति से माथा घरमे में रहब। घुसै किया नहीं हो तोरा आय? नहि घुसतै, हम लैहर जयबै तऽ जेबै। देखै छी कि जब तक हम लैहर जयबै ने तब तक हम चैन से रहब। बहुत भेलै तू तुमे में, तू संगे जो एकरा, ठीक छौ? हाँ से आ चलो। ओतऽ जाही आ एकरा बाप भाई के बैसा के कहियही कि बेरी बेरी यदि एना अहाँके बेटीके अहाँ बजबै छी आ कि नहि बजबै छी, अपने मने अबैया, तऽ बेटीके समझा बुझा दियौ। यदि बेरी बेरी एना आयत तऽ हमरो गाँव समाजमे लोक थू थू करैया। बेरी बेरी आयत तऽ अहाँ अपना दुआरी पर जिंदगी भर रखू, हम दोसर बियाह कऽ लेब। एना समझा के एकरा बाप भाई के कहियही। लऽ के तू जो। चल। जो अहिना। अखन नहीं, अखन नहीं जेबै। चल घर चल, नहा धो के रे बढ़िया अहिना से लऽ जाय के जो ना सारा दुआ तू। आगे। हाँ। तो की चाहै छै? एना जतै भागवा या के तऽ हमहूँ पूरी एनाहिते पका के जाउ, देबौ। कम से- पूरी पका के दही चूड़ा कऽ के देबौ तोरा, खीर पूरी। तऽ साँझ में जेबै। चल। ना। चल। अखने चल। जो। अब हम वहाँ जो। कहि देबै सब रंग के लेकिन मामा तोरा खतम। हमरे क्रिया छौ बेटा, एकरा बाप भाई के बैसा के बाबा तू कहियो। हाँ हाँ, जो। ट्रेनिंग दऽ के भेजू, ट्रेनिंग दऽ के एतऽ से। जो। जाय। ए, जो। हाँ, जमन जाओ, होतै से कर। जो, जो।